ऐ कनिया है हम जा जा अपना नहीं रह। क्या क्या गोर लगे चाहे रह जा है कैला ना आबै छियै हे अकेले ओते टा घर में केना रहबै हमरा पत्थर पत्थर नहीं कथी कऽ देलियै हमरा से की गलती भेलै हमरा कह मन हमर ए! बड़ा शुद्ध है कहै छी ना बेसी ने बात फटल फटल सब दिन परेशान कऽ के धऽ दै हमरा ए, सुन न है ऐ हम जते दुलारू करै छ धिया पुता जकाँ तते तो करै छ है बेटा के कोठा में हम अकेले कथी करबै है बाबूजी गोर लागै छी गे my गे आय न खोज न खबर अहाँ कथी करे एलियै कथी करे ने हमरा बुते आबै घर में बास करल नहीं होत हम नहीं रहब गे my गे गे बेर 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 अहाँ उहे कहि के अबै छियै भेलै कथी आय अपना घर में बास नहीं होई है हम परेशान भइल थाकि गेली आब नहीं रहबे ओइ घर में त नहीं रहबे हम अकेले रहबै। ससुराल में सब परेशान होई अहाँ के घर में हम नहीं परेशान छी अहाँ के घर में तब हम नहीं बास कैने छियै तेहने लड़की जाति के ससुरा में बास करे के चाही ना घुर घुर के लब लब कुत्ता जगह चाटे नहीं आवे के चाही नहीं बात सुनू ना हमर घर के बात अलग है माई सब ओना नहीं करी लेकिन हमर बुढ़िया भरि दिन बजते बजते हमर ई आधा खा गेल कोनो काम करे जाइ छी कनिया है फलना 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 कतऽ कतऽ के बात लऽ अबी है हे भगवान बूढ़ बूढ़ सूढ़ ओहने होई है अहूँ ओहने हेबै बुढ़ारी में बुझलियै नहीं नहीं हमर माय सब के बेर ओते फचर फचर नहीं बजाय ने अहाँ सब ओते काम करब लेकिन अहाँ जाओ हमरा ससुरा अहाँ अगर ओते एको दिन बास कऽ लेलियै तऽ हम जिंदगी भर ओहि घर में रहबै कहियो नहीं अपन नहीं लू गे माय गे सबसँ बेसी घर में रही छियै हम सब तऽ कतौ बास कऽ लै छी सबसँ बेसी गुंडी अहाँ छी अहीं नहि रहै छियै हम कोनो नहि जानै छी अहाँ केहन छियै से कहली ना अहाँ जाउ ना पहिले ओहि एक दिन बास कऽ के देख लू तब कहब लवली अहाँ गलत छी कथी अहाँ हमरा चैलेंज करै छी हाँ गे माय गे एक दिन कथी हम तऽ दसो दिन रहि सकै छी तो जाउ ना तऽ हम हमरा भूसे नहि होतै हम जाइ छी घर में माइ लग सचो नहि हमरा भूसे आ नहि रहि गेली तब आइ ए रहि गेली तब रहि गेली तब हाँ हम ओतहि रहबै जिंदगी भर ओतहि रहबै कहियो नहि भागि कहियो नहि अतबै नहि क्रिया खाओ अपन मतार के कहियो नहीं आबे माय के क्रिया कर रखा हम अपन क्रिया हाँ तो कहियो नहीं आबे नहीं एबै लिया तो हम एक दिन हम एक दिन नहीं दू दिन बास करबे हाँ, जाओ हाँ, जाओ। हम जाइ छी घर जाओ अहाँ हमर ससुरा जाओ हम अहाँ के ससुरा जाइ छी हाँ। तऽ आ केहन केहन गेला आ ई मोटकी गल फुली गेला तऽ केना ने बास करबै फुला देबी अहाँ ने ने बास करे के रहबै जाइ छी कनिया के ओते सुख दै छियै जरना बीछ कऽ आनि दै छियै खाना बना दै छियै तब नहि रहऽ चाहै ये वाली माय गै दैया माय हाँ हाँ आब आब या या तै छी अहाँ गै दैया ले गै माय गोर लागै छियै सोहागवती पुत्रवती आ गै दैया गै तोहर ननैद चलि गेला तो कह के अयला है तऽ दू बड़ गड़बड़ आदमी है ऊ की जान गेलै साउस जे रहे नीक साउस के अनुभव ऊ थोड़े कहने है से गै दैया गै हमरा गाँव में हमरा एहन साउस केकरो घर में नहीं है। माय गे अहाँ कहै छी हाँ। अहाँ तऽ अपने छी तऽ कहै छी हम तऽ पूरा टोला वाली भैया के मुँह से सुनै छी कि कलकतिया वाली माय तो नीक रुका रुका पानी दै छियै पानी दै छियै रुका देखियौ हमरा लगमे आदमी के खाली एहन आदमी के कहै आदमी के खाली हमरा भूखल छी हम बात के नहि देखा हमरा एके गो बात है जे जे कोइ रहैया हम जमे काम कऽ दै छियै हमर बोली खाली सहैया गीत जे एगो सोचने छलियै या हे जटा सब हैया गंगा धार ए, वो वाला गीत नहीं है सखी फूल लोरे सखी फूल लोरे चालू फुलबरिया सीता के संग में सहेलिया कहू तऽ यौ ऐं? एते नीक गायकी अहाँ एते टैलेंट छियै तब हमर ननैद केना भागि गेलै केना कहै छलै फचर फचर करै छी देखी तऽ। एहन साउस पैनाइ मतलब भाग्यशाली के बात है हाँ, आँय? हाँ। सबके नसीब में एहन साउस नहीं रहे एहन साउस के जे ठुकरेतै ओकरा कोहटी फुटतै देखियो हाँ। हमर मन के बात बुझल के हे एगो गीत नीक चलैया साउस। देखियो हमेरा चैन बैन सब उजरा जालिम नजर हटा ले बर्बाद हो रहे हैं जी पिछले शहर वाले हो मेरी अंगराई न टूटे तू आजा मेरी अंगराई न टूटे तू आजा कजरा रे देखलियै बाप रे बाप हाँ। हरदम अहाँ तऽ मनोरंजन कराबै छी अइ धछिया हाँ, अइ हमर वो बड़ा ननैद छै, बुझलियै बाज दिए ने कनि अब बाजबा सुन ले। कनिका हमरा सीन लिअ कनिका हमरा सीन लिअ होते होते ला हाँ, ला हाँ। फिर डमरू बोले रे शिव शंकर के दरबार में डमरू बोले रे बोले हाय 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 डमरू बोले रे। आ एगो छलै बड़ नीक। नहीं माँ सुनू ना, बाज दिए ना। रुकू ना, एके पर सुन, हमरा तऽ सुनहे वाला कोई नहीं है, हम गबै छियै बड़। हाँ, आ पार्वती के मंडिल में डमरू के डमा डम डम निकले, डमरू के डमा डम डम निकल। पानि पीली कनिया? भूखो लागल है, बुढ़िया खाली गीते गबै है, एको बाजी नहि पूछे। ए कनिया है, सुन ना, कथी बजै छला? कहलिए कि कते टाइम भ गेलै, भूखे समय भ गेलै। या भूख वाला। अरे रौद लगैया पर पकैया, आकर पाथर से हो गरैया, मन होइया घुर जाय जपै छै बुढ़िया! ओम नमः शिवाय गे! जपै छै। कते भोरे भोरे तू गीत गाबै छी गे? आ मरबौ केहनी से दर्द उखाड़ि देब। हम फोन करै छी तऽ फोन में आवाज जाउ, तोहर डिस्टर्ब होय हमरा। गय दैया गय, अपना घर में गबै छी, किछो कर, तोरा से मतलब है? तऽ हमरा मतलब नहीं है तऽ तू चुपचाप शांत से भऽ के गीत गा ना। कनिया हमर पड़ोसिया से बड़ जरनिया, बड़ जरनिया। जो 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 नहीं गेबी जो। जाओ हाँ, ना, तऽ जाओ। नहीं आब दबियै। नहीं गेते, आब नहीं गेते, जाओ। का घर में आवाज जाय बहुते। हैं? ये पर गीत जे छलै, कथी या, कहे अस्थिर माय? से कहै छी, हाँ। सुनू ना, हाँ। हमरा मने मकई भुज देब ना, से हम खा लेब। अहूँ ओतै हम मकई भुजि देबै। हाँ। हाँ, आ चटा पाटा मकई केला बड़ा चिकन लागई हे, हे लाला नारे खाऊ जलदी पेटाबा के भरिया ओ मनाबा हरू सब दर्द करैया। भूख जे लागे है ना, समय भ जाए त हमरा गैस्ट्रिक है। गैस्ट्रिक? हाँ, कथी कहे ढकार आबे आ फुसफुस पदाइत रहे। हाँ, आ भूस भूस पदा गेलै धीरे धीरे ए काकी! गैस जमा। अरे रे रे, भोरे भोरे कथी गाना गैने छी? हमर बौआ उठि गेल सुतल छल से। ए यार, अरे अरे वाली अपन बच्चा के ठोक के सुता ग ना। अरे रे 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 रे, खाना नहीं बनाबे देती, बौआ उठि जती त अहाँ चुप हाँ, जा करो। सही कहे उ बहिन, सही कहे। सही नहीं कहे, हमरा देख के जरनी पड़ी। हमरा जरी नहीं पड़ी अहाँ के, अहे का कारण ना अहाँ के पुतोह भागि जाइ है। भाग जाओ ऐसा। चुप। हाँ चुपचाप और नहीं बैठ दोसरन बड़ नीक सुपर अरे रे दूसरन रे, सब ई नीक। बुढ़िया हेबे करी एक नंबर हाँ। के। बुझाइ अपना आप के बड़का सिंगर छी। हाँ, सिंगर नहीं छी ता। का माई सुन ना, चलो हम तरुआ बना दै छी। तरुआ वाला देखिए ना, अतीला कोरा पताबा के तरी तरी कुटुमा के खियाए बाहे बहिना है, बड़ा सुंदर लागई तिला। आ, सुन ना माई, बड़ी पेशाब लागि गेल। पेशाब जोर से, लागि हाँ। आ छुला छुला मुतै धिया पुता हे सुन एखन हे एगो बात सुन। ओ बाहु, ओ बाहु, जोर क देलकै। ओ जोर। बाहु, जोर क देलकै पेशाब। जोर मारे जमुना हिलोर मारे रे। कि पेशाबो वाला गीत गबै है, पदनी हगनी सब गीत गबै है। गे माय गे, हमरा पेशाब थोड़ी लागल है से हम तो ओकरा गीत से बचे के लागे नुका के तो है कन्या है, ये वाला गीत सुना ना है। आ जोर मारे जमुना हिलोर मारे रे, जोर मारे जमुना हिलोर मारे रे, अपन चोली के बॉटम किलो न करे रे, आ खाइते खाइते पनमा सखी है। सुन आ गेला, सुन, खाइते खाइते पनमा सखी है, मुँह भेलै लाल हे। बाथरूम याब न, एगो बाथरूम पर का गीत सुनबै छै, बड़ छिका। हे बुढ़िया! आँय? पूरा टोला में अनकार के छै, तू गीत गबै छै। रे छड़ा रे, हमर खुशी तोरा सबके देखल कला ने जाइ हो। ई खुशी है? ता नहि। सब किछु डिस्टर्ब कर छी तू काकी, के हबा? हमर बेटा के सर होइ जनी कनिया नहि छलैया, तकरे जेठकी भौजाइ, बड़े सुशील आदमी। एक घंटा से गीत सुनबै छियै, हमर मन के बात इहे बुझै है। एक घंटा से केना बर्दाश्त करै छी से हमही जानै छियै। शायद हमर ननद तऽ बास नहि कर सकलै गे माय के। एक घंटा से? हाँ। गे मेजमान आइलो, तरवा भरवा बनबी, कुछ खाए ला दही कि गीते सुनाबी छी? दै छियै ने, एखन नाश्ता के टाइम है, नाश्ता दै छियै, जो तो। एक बात कह दै छियौ, आब नहि चिकरिहे। चिकन स्थिरे से, स्थिर से सुनै छियै ना? धीरे से सुनै जो छै। तो। बड़का गायक बन गेल है। नाश्ता, नाश्ता वाला गीत है। खूब खाओ ये कनिया, चल ना, चल ना, खूब मटाओ ये कनिया ये वही वाला में जे कहै है अत्ता अथी में भूजा भूजी आइ आइन दू, आइन दू। आते रहै छै। अच्छा, भूजा भूजी खेलियै अखनी। अब कथी करी, एक दिन के चैलेंज कइने छी ननद जोरे। कनिया है। बात तऽ करी पड़तै। आय। ला खा नाश्ता खा। बड़ नीक, अहाँ नहि खायब? आ नहि, हमरा भूख नहि लगैया, हमरा कोइ घरमे चलि अबैया तऽ पानि लेने अबै छै, रुका। हाँ। अब बुझाए आब नहीं गैते गीत, आब खाए देते आराम करे ला कहते केनो को क्या दिन भर कटि जेतै। काल्हि चलि जेबै, चलि जे जीतबै आ जीत लेबै तऽ एको दिन हमर घर जेतै ने सब दिन बेटीके टंगरी छकड़ि देबै। हे कनिया। आय। पानी पीबा। ए ना नागर लोका पानी यो नहीं घोटाना है जाय पर का कहा लाला ना है खीरा खारोगा बाबे साहल कच सन कटर न आ कच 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 कचा कच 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 कचा हमारा घर में ये ला कनिया खा तो खीरा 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 कच कच कच। पानी पीबै छा? सैया ने देखा ऐसे मैं पानी पानी हो गई। उड़ू रू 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 रू। ऐ काली कनिका खाइ दिअ ना। तऽ खा न, हम रोकै छै थोड़बे? मुँह बाटे खा, कान खोलि कऽ राख, कान बाटे सुना। हाँ। हम कहली कान मारे रहती खाए वाला तो कानो माँ से घुसा देती हम। कान से सुना ना है। आ सुनियो कनिया हे हम आ रहा बुढ़िया फट तोर कपार। रे रे छे छोट जाता उखड़े छै बिचला घर के तोरा कान। तब कहलियो गीत नहीं गा नहीं गा तो तू करे चालू करी। माँ ये क्या है? ये पड़ोसिया है। यार मतलब ये सब परेशान है ना। हाँ देखो ना एकर चैले ओहन है, अपना घर बनैली दुआर बनैली तऽ अपना घर में ओकरा घर गीत गाबऽ तो जाइ छै। तू अपन एफएम लाउडली कम कर ना, लाउड करा दे छी बेसी। तो बेसी नहीं बाज। कनिया देख तोरा कते नीमन लगैया, तोरा बड़ बढ़िया लगैया, एकरा बान लगैया, बानर जाने आदि सुआद जौनी। आब नहीं गाबिए कह दे छियो। मनुख के देखी लक्षण है कनिया में, कनिया कते बर्दाश्ती है। अहाँ के पीठ न लड़ रही है? पीठ पे लड़ते हे यकीन के बेटा हमर रहितो तऽ चीर दीत। तो तोहर बेटा की करतो हमरा देख ले तो तोहर बेटा के। जो ना। आब नहीं गइते माय, नहीं गइते माय। आब नहीं गबे। आब नहीं गइते, आब नहीं गइते। कनिया है तोरा एहन मनुख नहीं है कोई। आब तोरा बताओ। कते प्रेम लगै छ गीत सुनामे। पर हम लोग आप दोसर दिन सुनबे, अभी रह दी। दोसर दिन वाला दोसर दी ए ए आराम करबा। चल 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 ए आराम कर। दोसर दिन वाला गीत छलै बाची का। दोसर दिन आ गेली आई। बुढ़िया के गीत सुन सुन के हमरो माथा थाकि गेलै। चल एक रति आराम कऽ लै छी, कम से कम माथो देखनाइ ठीक भऽ जेतै। कनिया है देखी तऽ एतऽ आबि कऽ सुतल है, कोनो घर में चौकी नहीं है। ए सुन ना एगो गीत हमरा याद पड़लै, सुन ना हे। सुतन लागे मोरा कनिया ने फिकिर भाका। सुनै छा कनिया ने फिकिर तो सुतन आँखि मुँह ना हमरा कहाँ लगला, हमरा कनि जवाब दिया, नीक लगला कि खराब लगला? कनिया ने फिकिर भाका दुलाही नानी फिकिर भाका सुता जे लगल। देखी दिल से लगा लेलकै है पगली। हम गीत गबै छियै बाकी जो हमर आवाज है दर्दनाक तै पर तोरा दर्द भऽ गेला। हाँ सुना गौर से। माथा दुखाई। माथा अच्छा ले आ माथा दुखेलौ दांत दुखेलौ दुखेलौ तोरा कान गे, माथा दुखेलौ नाक दुखेलौ दुखेलौ तोरा कान गे, सबसँ बढ़िया चौक पर जाके खैते खिल पान गे। माई रे। ऐं? जाउ ना कनि सुति रहू ना। हम हमरा नींदे नहीं लगे है कनिया। हमरा लगे हो माई, हमरा देखियौ ने अहाँ लगे। बहुते दिन आप एलियै कहाँ के नीक लगैया, हम जे छोड़ि देबै तऽ लोक कथी कहतै? कर कुटुम के कुछो सेवा नहीं नहि कहतै कऽ सकै। माई, नींद लगे हो माई, आँय? जाउ ना माई। ले सुतू ना। आरे कते नीना सुतल छियै कनिया से हमर पुतहु। आँय? कोन छी कैला? नहीं कानू नहीं कानू कनिया हे हम देवा मिठाई। सगुता तो बर्दाश्त करने छी, बर्दाश्त करने छी, मन फेरा गेल, कान दुखा गेल, माथा दुखा गेल। ओइ दैया के अहाँके गीत नीमन लगैया तऽ अच्छा केना? नीक लागैया एना घर घर फाट कहीं के ओते काल से हम तोरा सेवा में लागल छी। पहिले तो कैला कहले बड़ निमन गबै ओ छी। जाओ यार, सेवा नहीं हैं? चाहिए। माय सुन ना, गोर लागे। आई एक दिन के बात है, कोनो बात को के हम गोर से आयल छी। हाँ। आई एक दिन हमरा रह दिए, हम घर कल दिए। चल जाएब, हम नहीं। एक दिन कैला यहाँ 10 दिन रहू। नहीं तो हैं? होते होते यहाँ अहाँ ये एक दिन आराम कर, आराम करबैया। हैं? हैं? आ ये लिया अहाँके पसीना पसीन चीज नहि करबै तऽ केना होतै? लिअ। हाँ। आ घर सानी कालू खटिया बहरा छै पुताहु के बेटिया। घर सा कथी भेल? नीका गीत निमन लगे, देखै छी भावुक भऽ जाए गई दैया के दिल के बरसा, दिल के बरसा है। साफ सुथर मन सुंदर कनिया कोना क करबै बास हे, कोना क दैया के केस है नोच लेने है, नोचाल फाटा लाई सुर। कनिया है मिर्गी लगै है। अच्छा लिअ, चुप। अपने मर जेतै, अपने मर जाए। हम के छी, हम के छी? सुन ना कनिया गे, ए गीत गाबऽ वाला छलैया, देखी देखी केना भागल जाइ है। गाय दैया गे दैया, गीत सुनि कऽ पागल भऽ गेलिया। बड़ चिकन गे बुढ़े पर जा। अरे बौआ वाली कहीं के हम अपना घर में गबै छी, अहाँ केना टक लगा लू? इसीलिए इसीलिए हे बेटा, तू ही कनी सोची, हमर बेटा होतो तोरा की हालत करतौ? एना ओकरा मतार के मारबी ता कथी कर देबू? कथी कर देबू? मरलो पर गीत यारा जगलो। चुप चुप, गीत गाबै छै, मारै छै। सारा धुआ दिमाग खराब कऽ देने अपन। टोला में रह के मन निकलिए, हम दोसर घर दोसर जगह चल जेबै हम। हम कथी करियो त ओ अकात हो त कीन के चल जाओ दोसर गांव में घर बना लिया। आपने गीत गीत गाबो ने। अरे हम कोनो दोसरा खराब काम करिए? कैला गीत गाबै छियै त बाप चुप चुप। गायक बनि गेल। गीत के लिए चुप, चुप। के लिए जा भौजी, कथी भेल? कथी भेल? अंके अब नहीं जाओ, नहीं जाओ, ओए बुढ़िया के घरे नहीं जाओ। बुढ़िया मर जेतै तहन घरे जाब। घर वाला के